तऽ चलू साथी सब, ई देखियौ, मिथिलाके महान पर्व रविवार व्रतके समापन छै। तऽ हम देखियौ, ओहिके लेल महाप्रसादमे हम यहाँ पर खीर बना लेलियै, ओहिके बाद मालपुआ आओर पूरी। तऽ चलू, अपने सबके थाली भी देखा रहल छी, रविवार स्पेशलमे हम की की बनेलियै। तऽ चलू, अपने सब बनल हम आ कैसे कैसे हमरा सबके रवि व्रत होइ छै से देखा रहल छी। नमस्कार साथी सब, पूनम ब्लॉगमे अपने सबके स्वागत छै। तऽ देखियौ, हम सवेरे 5 बजे मॉर्निंगमे उठिके, नहा धोआके, घरके रेगुलर पूजा पाठ सब हमर भऽ गेल है। आइ पहिले हम घरके पूजा पाठ करिएके मन्दिर निकलै छी। तऽ सवेरे देखियौ, हम ई डलियामे ई तरहसँ फल फूल सब तैयार कऽ लेले छी। तऽ चलू, हम ई सब फल फूलके हम धोके धऽ लेले छी। आ धोलाके बाद हमरा सबके मिथिलामे कोइ पर्व त्यौहार होलक तऽ ओहिके पहिले सिन्दूर पिठार लगायल जाइ छै। पिठार कहै छै चावलके आटाके घोलके। तऽ देखियौ, ई चावलके आटाके हम घोल लेली, नहि तऽ चावले फुलाके पीस लेली मिक्सरमे। तऽ पहिले देखियौ, सारा फल फूलमे पिठार लगा देलहुँ। ओहिके बाद पीपा सिन्दूर छै से हम लगा लेली। आ देखियौ, पानपर हम पीपा सिन्दूरसँ सूर्य भगवान बना देली, कहलक कि सूर्य भगवानके अर्घ दियतै। तऽ हम चलू, आब ई सारा तैयारी कऽ लेलियै। अपने सब हमरा साथे साथे चलू गंगा सागरमे आ देखियौ, केना केना हमसब पूजा करबै से देखबै। अपने सब भी केना करब सेहो बतायब। अपने सब कोन रविवार केलियै सेहो बतायब। हम तऽ पहिले ही कऽ लेली। चलू, रास्तामे सबसँ पहिले अर्कक पात आ चीनीवला लड्डू लेली। लेके सबसँ पहिले हम जानकी माताके दर्शन कयली। काल्हि आइ सवेरे जानकी मन्दिर होइत, ओहिके बाद राजा रामचन्द्र जीके मन्दिरमे अयली, रामललाके दर्शन कयली, माता रानीके दर्शन कयली। तब देखू, लास्टमे हम गंगा सागर तालाबमे आ गेली, जलाशयमे। तऽ देखियौ, यहाँ पर ई देखियौ, डलिया सब आदमी लेके आयल छी। कमे लोक आइ करै छै। हम सवेरे सवेरे 7 बजे हम पहुँच गेल रही मन्दिरमे। तऽ देखियौ, यहाँ पर सूर्य भगवानके पहिले अर्घ उठलकैए आ ओहिके बाद चलू, आब हमरा सबके समापन होतै। तऽ देखियौ, डलिया पर डलिया सब आदमी धऽ के आ उएह 6 महीनाके भार उतरलै तऽ उतरलै से कहके यहाँ पर पूजा हो रहलै। जिनकर जिनकर व्रत है, सबके नाम ले रहल छियै। तऽ ई व्रत अपनेके छठके बाद अगहनसँ शुरू होइ छै आ ई लास्टमे चैती छठके बाद बैसाखमे सौंपाइ छै। 6 महीनाके बाद आइ हमसब सौंप रहल छियै। तऽ सब आदमीके भार उतर गेलै। तऽ डलियाके एहि तरहसँ उछरङ्गके सब आदमी अपन अपन डलिया अलग कऽ के आ तब चलू, आब यहाँ पर सब आदमी गौर गणेशके पूजा कयलक। ओहिके बाद गौर गणेशके हमसब मिट्टीसँ गौर गणेश बनाके सिन्दूर पिठार फल फूल सब आदमी चढ़ैली के बाद देखियौ, डिहबार मन्दिरमे एली तऽ मन्दिरमे ताला लागलै। तऽ बाहरेसँ हम पान फूल प्रसाद सब यहाँ चढ़ा देली। खिड़की में अपने सबके दर्शन भी करा देली। फेर हम अयली गंगा सागरमे जल लेबै। तऽ अब देखियौ, एगो दूगो महिला सब आके आब रविवारके व्रतके समापनके लेल सब पूजा पाठके तैयारी कर रहलै। ओहिके बाद चलू, हम शिव मन्दिरमे अयली। तऽ यहाँ शिव बाबाके हम जल चढ़ैली। तऽ बहुत बढ़िआँ से अभी जल चढ़ेली। भीड़ अभी कम रहै, सवेरे सवेरे जस्ट अभी मन्दिर खुलले छलक हँ। तऽ ई जनकपुरके शिव मन्दिर इहे गंगा सागर पोखर पर ई मन्दिर। तऽ सब पर्वमे हमसब यहाँ अयबे करै छी। ओहिके बाद जल्दी से हम ऑटो पकड़के घरे अयली, कैला कि सवेरे हमरा घरे हाउस हेल्पर काम करे अबियै, तऽ जल्दी जल्दी हमरा आबे पड़ैए। तऽ लू, जनकपुरके शिव चौक से सीता चौकके दूरी तय कऽ लेली। ओहिके बाद ऑटोवाला भैयाके हम पैसा देके घरे अबते सबसे पहिले देखी, यहाँ किचनमे गेलियै। हस्बैंडके लेल आलू परवलके सब्जी बनेलियै। एक तरफ हम चाय भी चढ़ा देली। तऽ देखियौ, आलू परवल टमाटर भूज भाजके धऽ देलियै। एने चाय बनि गेल, तऽ हस्बैंडके हम चाय दऽ देली पिए लागी। ओहिके बाद चूल्हा पोछि पाछिके चलू, आब महाप्रसाद बनबै छै। तऽ दूध हम खौलैके लेल रख देली। ओहिके बाद ई हमरा सबके अपने होममेड बासमती चावल जे आयल रहै से चावल है। तऽ ओहिके बाद देखियौ, हम एने हम खीर बना रहल छी। तऽ सबसे पहिले खीरे बनतै, कैला कि खीरके नैवेद्य रहतै। तऽ खीर बनेलाके बादे हम कोइ दोसर चीज बनायब। तऽ लू, खीर बन गेल छै। तऽ ई नया बासमती चावल अभी हमसब नहि खयले छी, पूजेके लेल अभी फर्स्टे दिन बना रहल छी। ओहिके बाद देखियौ, हम गुड़ डाल देलियै। सारा खीर हम ने गुड़मे बनायब, छठ जैसे ही ई रवि व्रत होइ छै। तऽ लू, गुड़ भी डालि देलियै आवश्यकता अनुसार। हमर खीर एकदम तैयार हो गेल, महाप्रसाद। चलू, आब हम एने आटाके भी गूँथ लेली। तऽ ई आटामे कुछ भी नहि देलियै, एकदम सिम्पल तरीकासँ हम गेहूँके आटा गूँथ लेलियै। ओहिके बाद देखियौ, एने गेहूँके आटा गुड़ छै, तऽ एकरो हम पानी डाल करके गूँथ लै छियै। तऽ एहिके हम आइ मालपुआ बनायब। तऽ गेहूँके आटाके आ गुड़के मालपुआ ने बड़ी टेस्टी लगै छै। अपने सब एक बेर जरूर ट्राई करब। तऽ लू, एने आटा गूँथ लेली, गैस पर कढ़ाही डाल देली आ हम आइ सरसों तेलमे ही सारा चीज बना रहल छियै। तऽ देखू, हम सरसों तेल डाल देलियै। देखू, तेल हमर गरम हो गेलै। एने हम भुजिया भी काटि लेलियै, पूरीके भी लोइ सब बना लेले छी आ एने हम पूरी बेलके चलू, आब हम जल्दीसँ पहिले पूरी दू चारि गो तल लै छी। कल आइ 12 बजेसँ पहिले हमरा नैवेद्य करैके तऽ हम जल्दी जल्दी सब काम कर रहल छी। तऽ दू देखियौ साथी सब, हमर पूरी कते नीक खिली है। हम जबकि आटाके हम रेस्टो पर नहि छलहुँ, जस्ट अभी बनेलियै। अपने सबके सामनेमे हम पूरी बना रहल छी। तऽ चलू, सेम प्रोसेस से हम सारा पूरीके तल लै छियै। हँ, आ ई अपने सबके बता दै छी कि हम एहि सरसो तेलमे पूरी तलै छी। हमरा जे पबनी उबनी रहत, व्रत व्रत, तऽ हमरा सरसो तेलके फीका फीका पूरी टेस्टी लगैत रहैए। तऽ जब भी ओना तऽ हम घीमे आ सनफ्लावरमे तलबो करब, लेकिन पबनी उबनी रहत तऽ ज्यादातर हम सरसो तेलमे ही पूरी तलब। तलू, बीच बीचमे हम पूरीके तलबो करै छी आ फेर अपने हाथे हम बेलबो करै छी। तऽ जब भी आ पूरीके लेल मेन अपने सबके हम बार बार बतबै छी कि तेल अच्छा गरम चाही। ज्यादा गरम तेल रहत ने तऽ पूरी बहुत अच्छासँ खिलत। तऽ थोड़ा सा पूरी तल लै छी, ओहिके बाद गैस कम कऽ लेली आ फेर बीच बीचमे हम पूरीके देखू बेलबो करै छी। काहे अकेले छी तऽ सब काम अपने करे पड़ैए। तऽ पहिले हम थोड़ा सा पूरी छानि लै छी, ओहिके बाद चलू फेर बीच बीचमे हम मालपुआके भी तल लेम आ लास्टमे तब हम भुजिया बनायब। तलू, अहाँ सबसँ बात भी करै छी, पूरी भी तलै छी। तऽ देखियौ, लू, पूरी तललाके बाद एकदम गैसके हम यहाँ पर एकदम मिनिमम पर कर देली, काहे कि तेल अभी बहुत गरम है। चलू, आब हम एहिमे मालपुआके भी तल लै छी। तऽ देखियौ, यहाँ पर हम गेहूँके आटाके आइ मालपुआ बनबै छी। तऽ देखियौ, लो टू मीडियम गैस पर हम मालपुआ बनबै छी। मालपुआके की है, ऊपरसँ ने तेल अप्लाई करैत रहबै तऽ मालपुआ भी बहुत खिलत। देखियौ, मालपुआ भी कते नीक बनिए, कते सुन्दर। तऽ चलू, आब ई मालपुआ बनाबैमे ने लो टू मीडियम गैसपर बनबै छी, लेकिन 3 से 4 मिनट टाइम लग जाइ छै मालपुआ तलैमे। तऽ लू, सेम प्रोसेस हम यहाँ पर मालपुआ भी तल लै छी। तऽ गेहूँके आटा आ गुड़के मालपुआ ने एकदम सॉफ्ट होइ छै। ई बिना दाँतवला आदमी भी खा सकै छै, काहेकि मैदाके थोड़ा सा चिमर हो जाइ छै। लेकिन अपने सब ने गेहूँके आटाके मालपुआ जरूर बनाके एक बेर देखबै, बड़ी एकदम रुइ जैसन सॉफ्ट बनै छै। अपने सब देख सकै छियै, हमर मालपुआ भी बहुत अच्छासँ खिलै छै। आब देखियौ, कहली ने बीच बीचमे हम पूरी भी तल लै छी। तऽ थोड़ा सा पूरी आओर बाँकी है। तऽ चलू, अब पूरी मालपुआ सारा आब हम तल लै छी। तऽ चलू, खीर, पूरी, मालपुआ बन गेलै। अब लास्टमे हम सरसो तेल डाल करके, आलू आ हरा मिर्च डाल करके भुजिया एने हम कम गैस करके धऽ देलियै। आब चलू, हम पूजा करे भी आ गेली भगवान घरमे। तऽ हमरा सबके नैवेद्य जे जेना दै छी भगवानके भोग, तऽ मेन केला पत्तल पर ही दै छी। तऽ केला पत्तल धोके धऽ देलियै, उसके बाद सिन्दूर लगा देलियै। ओहिके बाद वएह महाप्रसाद खीर जे बनेली खीर, ओहिके बाद केला छिलके आ जते फल फूल चढ़ेले छलियै सबके काटिके, चिनियाही लड्डू, ओहिके बाद तुलसी, पानके पत्तल सब डालके देखियौ हम यहाँ पर नैवेद्य दऽ देलियै। जे डलिया पोखरिमे ले गेल छलियै, सेहो डलिया देखियौ ई नैवेद्यके अगाड़ीमे धऽ देलियै आ दीप जलाके दीप अगरबत्ती हम देखा देलियै। तऽ पूजा भए गेलाके बाद चलू, आब बौआ सबसँ हम कनि बात कऽ लै छी। पूजा पाठमे बच्चा सब नहि रहै छै तऽ नीके नहि लगै, लेकिन की करू। तऽ यहाँ पर देखियौ, हम बेटा बेटी दुनूके फोन लगेलियै। तऽ बेटाके जे अभी काला वाला जे साइडमे दिख रहल है, ऊपर हम छी, काला वाला हमर बेटा है। तऽ बेटाके अमेरिकामे ने अभी अपनेके टाइम 1 बजे रातिमे, एकदम गहरी नींदमे बेटा हमर सुतल है। फिर भी कहली, बौआ, प्रणाम कर लो। तब हालेमे प्रणाम कयलक। ओहिके बाद देखियौ, ई हमर बेटी है। बेटियो ड्यूटी चल गेल है 11 बजे। तऽ बेटियो काठमाण्डुए रहैए, बेटा अमेरिका रहैए, हम अकेले जनकपुर छी। ओहिके बाद देखियौ, हसबैंड भी प्रणाम कयलक। ओहिके बाद फेर हमरा परीके याद पड़लक। परी एते दिनसँ डेरामे रहै छलक सब साल पूजामे, हम कि नहि है। तऽ फेर यहाँ हम परीके फोन लगैली। तऽ देखू, परीसँ बात कयली। परी कहली, ले परी, प्रणाम कर। तऽ परी प्रणाम कयलक। तऽ हम कहली, परी, आ ने प्रसादी खाए। तऽ नहि अयबै आंटी, बड़ी दूर है, केना आउ? ठीक है, हम प्रसादी भेज दू। ओहिके बाद देखियौ, हसबैंडके टीका लगेली, हमर पूजा पाठ सम्पन्न हो गेल। ओहिके बाद देखियौ, टाइम बहुत हो गेलै, 11:30 के करीब। तऽ जल्दीसँ यहाँ पर आके हम हसबैंडके खाना पहिले दऽ देली। तऽ लू साथी सब, रविवार स्पेशलमे भुजिया, पूरी, पुआ, खीर आ सलादमे हम मूली काटि लेले छी। तऽ सारा खाना तैयार है। चलू, अब अपने सबके लेल हम यहाँ पर केलाके पत्तल पर जल्दीसँ थाली सेहो लगा दै छी। तऽ लू साथी सब, आब हम चलै छी ई पूजा जे करै छी ओ प्रसादके उतारे। प्रसाद उतारलाके बाद परीके भी भेजैके है आ हिनका भी हम प्रसाद खाय ला दे देबै। हमरा सबके कहै छी कि अपन नैवेद्य नहि खाय पड़ी है। तऽ आउ साथी सब, जते बच्चा सब छी सब आउ रविवारके प्रसादी खाय पूनम ब्लॉगमे। अब महाप्रसाद हम अपना हसबैंडके भी खाय लागी दऽ देली। लू साथी सब, ई थाली जे अपने सबके शेयर केलियै, तऽ ई सब व्रतीके लेल छै। तऽ देखियौ, मालपुआ, पूरी, खीर, केला, अंगूर आ ई भुजियामे कुछो नहि डालले छियै। नमक, हल्दी, नमक तऽ पड़बे नहि करै छै, हल्दी उल्दी कुछ नहि डालले। हरा मिर्च आ आलूके भुजिया छै आ सलाद, खीरा, सेब आ आम। तऽ आइके मेन थाली इहे सिम्पल सा छै। तऽ अपने सबके लेल थाली लगा देले छी। आउ, जते व्रत कयले छी से पूनम ब्लॉगमे रविवार स्पेशल खानाके एन्जॉय करू आ हमर वीडियो अपने सब शुरूसँ अन्त तक जरूर देखम। लू साथी सब, हम उम्मीद कैलिए कि अपने सबके वीडियो जरूर अच्छा लागत। वीडियो अच्छा लागत तऽ लाइक, शेयर और कमेंट करे के न भूलम साथी सब। देखू, रविवार स्पेशल महाप्रसाद केला के पत्तल पर अपने सबके लगा देले छी। तो लू साथी सब, देर कोन बात के, जल्दी से अपने सब पूनम ब्लॉग पर जाउ, सब्सक्राइब करू, बेल आइकन के दबा दू, ताकि जब भी कोई वीडियो अपलोड करू तऽ सबसे पहले नोटिफिकेशन अहाँ सबके पास पहुँचे। तऽ अभी जे हमर ई वीडियो देखै छी, तऽ हम दोसर रविवारके गंगा सागरमे एलियै। हम कहलियै देखियौ, तऽ यहाँ पर आइ भी बहुत लोक रविवार व्रत करैत रहै। तऽ देखियौ, यहाँ पर हमरा सब आदमी सिन्दूर भी लगा देलक। हम अपने सबके लेल इहो रविवारके कहलियै क्लिप थोड़ा सा अपने सबके देखा दै छी। तऽ मॉर्निंग हेतै से नहि भीड़ हइ, 10 बजेसँ ने बहुत भीड़ हो जाइ छै। तऽ लो साथी सब, हैप्पी रविवार साथी सब, प्रणाम साथी सब।